बारह कन बारह, बारह दूनी चौबीस, बारह से छत्तीस, छत्तीस से छताई देबै आ इहा लाठी से लठियाई देबै मौगी के, खाली मिल जाए। मोटकी बहू छके ये, मोटकी बहू, भौजी। हाँ। कहलो भौजी, हमरा कनिया के देखलियै हन? अहाँके कनिया के? हाँ। यो हाँ, हम भिनसर में ओकरा देखली छल बैग टैग टाइन क। बैग टैग टाइन के? हाँ। कतऽ ये? तैयार उयार हो के जाइ छल तऽ हम पुछबो। कहाँ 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 जाइ छै? खाली कहू ने, अखन के हम देखा दै छियै। अरे हम पुछलियै ने तऽ कहलक की जे हम जाइ छियै, पूर्णिमा छै, भाई के खोंइछ भरे ला जाइ छियै। आइ पूर्णिमा छै ने, फाड़ा भरावे ला। पूर्णिमा के खोंइछ भरे ला गेलै? हाँ, फाड़ा। कहाँ? एकर मतलब उ नहिरा गेलै। हाँ, तऽ नहिरा ने गेल होत। मौगी बिना पुछले नहिरा निकलि गेल। नहि एको बेर मर्दाबा से पुछलकै से हम नहिरा जाइ छियै? हाँ, आइए भौजी, अहें कहियौ, एको बेर मौगी पुछलकै हमरा से? उ बिना गार्जियन के भऽ गेलै? आँय? नहीं से तो कुछ आइ नहीं छोड़बै, आइ नहीं छोड़बै। यो बौआ। आइ नहिरा जाके ओकरा आइ 36 डंटा नहि मारबै तकर बाद हमरा एहन काम नहीं करब। नैहर सासुर में जाके जे अहाँ झगड़ा करबै आ केकरो जे अहाँ सामने में बेइज्जत करबै तऽ अहूँके कोई इज्जत करत? नहीं भौजी, अरे इज्जत के बात नहीं है। आँय, ओकरा कोई गार्जियन तार्जन है कि नहीं? आँय? अरे उ मना अहें कतौ जाइ छियै तऽ अहाँ भैया से पूछि के जाइ छियै कि नहीं? हाँ, से तऽ पूछि के जाइ छियै। तऽ तब उ हमरा से किया बिन पूछल चलि गेल? आँय? आ सबसे कमीना तऽ हमर ससुरबा या, आँय? नाइन टा के भुतबा, एक नंबर के पिजाल खच्चर या, ओकरे जाइ छियै पहिले ये डंटा से पहिले। यो बौआ, यो झगड़ा लड़ाई नहीं करब। झगड़ा लड़ाई करना करे से कोई नीक नहीं कहै छै। उ भी धी जमाए हो के अहाँ जे सासुर में जेबै झगड़ा करेला, ककरो इज्जत करबै तहने ने अहूँके इज्जत करत। अहाँ जे ककरो बेइज्जत करबै तऽ कोई इज्जत करत? नहीं भौजी। ताहि चलते झगड़ा अरे बेइज्जत है, इज्जत के बात नहीं है। हैं? यहाँ गार्जियन का बात है। गार्जियन जब उसका था तो क्यों ना पूछा? अरे हम दान पोटी बनाने क्या चल गए खेती में और वो बिना पूछने चला जाएगा नहिरा? हैं? के अहाँके कहलक ना? ये कोबर ने पूछा है, हैं? तखन से हम क्या बात कर रहे हैं, यही बात कर रहे हैं ना। वो बिना गार्जियन के भगले ये, हैं? बुझती है, हम नहीं छियै गांव में, बाहर में छियै, परदेश में छियै, तब न बिन पूछल चल जैता तो कोई बात नहीं। हाँ, तऽ हमहूँ जे सबेरे हमरा मिलल छल तऽ हम तऽ देखबो नहि करती। अच्छा। अपने एकटा नहि छै तऽ हम कोई पुछलियै। बात नहीं, अहाँ के समझाबै के छल, हमरा समझा देलहुँ। हाँ। अब जे करे के हेतै से हम अपने करबै, अपने करबै। बुझियौ तऽ इहो मौगी के सोचबाक चाही ने, कम से कम एक बेर दुल्हा से पूछि लैके चाही कि हम जायब कतौ जाय तऽ कम से कम घर के गार्जियन छै, ओकरा से पूछि लैके चाही। पिछला जन्म में कोन पाप हम केने छलहुँ से सब उसरंग भऽ गेल। ओहो दूगो बेटी छलै, ओकरो शादी विवाह कऽ देलियै। ओहो अपन अपना घरमे यऽ, कहियो एबो नहि करिया भेटो करै लए। ओहो परिवार छलै, सेहो तिंगा बिजोड़ भऽ गेल। तहिया से अकेले बनबै छी, अकेले खाइ छी। पागल के तरह जे एम्हर एम्हर बौआइत रहै छी। ओनाहिते दुख कैसे चढ़ब, ओनाहिते दुख मार दू अहाँके, मार दू यौ। की करू आब अहाँके? की बुझै छी अहाँ? की बुझै छी? बिना पूछे हुए क्यों हमारे परिवार को उठा के लेके कोन बात है से पहले बोलिए ना, पहले मानिए लगे। मन तो होइया टांग पर टांग दऽ के चीरे दू। की गेलू रे वार सब हमारा लाल। क्या किया है? अरे शुक्र मनाइए कि ससुर लगेगा, इसीलिए हम छोड़ देते हैं, नहीं तो चक्कू इनके सोझे पेट में गजार देते हैं। किया चक्कू हमरा बोल दो की केलू हमसे? की किया है आपको पता है? काहे बिना पूछा हुआ हमारे परिवार को विदाई करा के लेके चले आते हैं? हम कहाँ मिलिए यार? बुझी, अरे आपने विदागरी करा के आना तो कौन आना है? है? हमारा परिवार अपना घरों में नहीं है, पूरा गांव खोज लिए, कतौ नहीं है। है? कौन कुटमैता में से फोन किया, अपना मौसी गांव, नानी गांव, है? फूफा गांव सौ से फोन किया, लेकिन नहीं कतौ पता चला। तब उ नहीं आने, तब उ तो नहीं आने, तो हम क्या करते हो गेलो? अरे हमको भात चला है कि नहीं रह गया है। नहीं चौड़ावत नहीं है। ना बुझियो, जब यहाँ नहीं आन लिए तो आखिर गेलै तो गेलै कहाँ? आँय? से अहाँ न बुझबै की केलिए, जाय गेलै कबर गेलै से केहो बुझिए। सही में हमरा कहै छी। एलिए, हम सहिए में कहै छी। नहीं एलै नहीं? नहीं, हमरा तो नहीं एलै, नहीं हमरा न लिए। तोरी कोई बाप रे बाप, कतौ चलि गेलै ई मौगी ने जब नहिरा नहीं एलै तो आखिर गेलै तो गेलै कहाँ? आइ बढ़िया से फिल्म देखबै की? हाँ, नीक जगह फिल्म देख के हाँ। और शॉपिंग भी करबै हम अहाँके, नहि पता हाँ, है। बढ़िया बढ़िया शॉपिंग करबै हम अहाँके, अहाँ चिंता किया करै छी? जीजाजी। हाँ, कहू ना। की से मतलब शॉपिंग में हमरा की की किन देबै से अहाँ डिसाइड करू ना। अरे की की कीन देबै, जे की अहाँके पसंद होत ना से की अहाँके हम कीन देब, अहाँ घबरा गया छी। अरे जीजा है ना। नहीं, नहीं, 5000 वाला। की भेल? की भेल? ई तो हमरे बहु बुझाइत नहीं है। गे मगी देखा कंठा के कना निकलल गेलै, देखा जा कना झटक के भागल है। अरे आबि रहल जल्दी से निकलू नहीं ये। कर लेलियो तकर बाद तोरा देखा देबौ। कहाँ से आबि गेलै सारू? कितने बढ़िया अपना फिल्म देखे जाइ छली। घुमि तक, घुमि तक, एक बार खाली हम तोरा पकड़ लियो, तकर बाद हम तोरा देखा देबौ। चलू झटकू नहीं ये जोर से चलू नहीं ये। कहाँ जा रहल ये? नहीं जा रहल ये मौगी से नहीं जाए। कितने बढ़िया, कितने बढ़िया मूड बना के निकलू फिल्म देखे ला, तो कतौ सारू भाग गेलै। यो सारू यो यो सुनै है मौगी गई, गे मौगी, गे मौगी, तू पहिले काट, पहिले काट, पहिले तू ये नहीं आ। रास्ता में किया मारे पीटे छी यार? तोरा हम मारत मारत अखन के हम फिट नहीं कर देलियो तऽ फेर सारू ए हे सारू, सारू ए सारू सारू ए हे। शरम विचार नै कथी के शरम? कथी के हाय, शरम? खबरदार खबरदार, अहाँ एक बेर बाजि नहि सकै छी। हाय, की बुझै छी अहाँ? हाय, हमरा बहू के लऽ के यहाँ उड़ल घुरबै? जा उड़े कहाँ छलियै, जाइ छलियै तऽ बस सबसँ पहिले ई मौगी। कोइ पहिने यो सारू। हाय, हम अपना परिवार के मारि रहल छी। देखे देखे। अहाँ तऽ हम कुछ करै छी, कुछ करै छी? नहीं नहीं। हमरा से पूछला, पूछला से अपने आप चलि गेला बहिनोइया के ओतऽ। सारू चल आइए, तोरा से की होय वाला? खाली मौगी के पेटे में खाए से होई है? मौगी के और भी सुख चाही। गे कथी गे, कथी चीज, कोन चीज के तोरा कमी? अंठा बंठा नहीं तन तोरा से कोनो चीज समरै हो? बहु समरै हो तोरा से? तोरी बहिनी आँय? एते दिन हम सम्हार लियो बिन अथिए छै जे हम सब बैंक नहाइत लगै छै, भदैया में बैंक सब नहीं रहै। यो सारू। केहन लगै छै तू? यो सारू, ई सरुआइन के कहे के मतलब है कि अहाँ खाए पी में कमी करे छै। हम देखियौ घड़ी घड़ी पूछै छियै, हाँ, मटन चिकन दै छियै, बर्गर पिज्जा खिलाबै छियै। 0.3 फिल्म देखे लगा। 0.3। अहाँके कहै आ ओहि सिनेमा हॉल में की करतौ तोरा सारू? नहीं करतौ, हम की जानी। पॉपकॉर्न खिलेबै। पॉपकॉर्न बुझहा, उएह पॉपकॉर्न खिबैत खिबैत गेलै अहाँके बहू। आँय, गेल चित्रा के झटक में उएह पॉपकॉर्न अयो खाइ खाइ। उ तऽ कंठ में अटक गेल छलै। हाय चुपू, एक करम चलू तऽ बहू खोलू, अब दोसर करम करब तऽ की करब? दोसर काम करबै तऽ या सरुआन के धऽ लेबै। फिर देखू, फिर देखू, पहिले सबसे पहिले ई मौगी के हम देखा आइए तो तोरा हम सब सारू ना हे। ना ना ना। चल, चल घर। ठीक है, चलै छी। ये तोरा चक्कर में हम पूरा देख जा, देख जा। मन तो होइया मौगी के अखन के हम देखा दै छी। हाँ, चल आइ तू घरे पर, आइ ये फिट कऽ देबौ तोरा हम। चल, हमरा बहू के हफिए नहि छल, हमरा बहू के। हाँ, बुझिए तऽ हमरा बहू के लऽ के जाइ छै सिनेमा हॉल 3.0 फिल्म देखै लए। हाँ, ई किया देखेतै? ओकर स्या अखन जिंदा छै तब देखबै लए जेतै हमर सारू यौ हमरा बहू के लऽ के। हाँ, आ मौगी केहन बेला जिया है, एको बेर कहबो नहि केलक, पुछबो नहि केलक से हम फलना ठाम जाइ छी। आ बिन कहले घर से निकलि गेल आ बहिनोइया लग जाके आ देखियो आ से ससुर के जाके ओतऽ ससुरारि में जाके ससुर के बड मारि मारलियै। हाँ, कहलियै हमर ससुरे खराब है गन, ससुरे लऽ के बिदागरी करा के आनने हेतै। आ से देखियो। हाँ, आइए तऽ हम छोड़बै नहि।